चलू आ झोरा ले लिअ। झोरा कहाँ ले लिअ? तऽ सामान सब मुँह मे कऽ लेबही। जतऽ जाइ छै ततऽ की बिसरै छै, कतऽ मन सुरता रहै छै तकर थाहे नहि भेटै छै। सुनू ने, घरमे एकोटा पर झोरा छेबे नहि करै छलै, बिसरा गेल छलै। बाजारेमे एगो कीन लेबै, 50 टाकामे दैत रहै छै। खाली हमरा पैसा पर तोहर सुरता रहै छौ, बुझली ने? खाय लए जे भेटै छौ। घरमे रहतियै झोरा तऽ लेतियै नहि। ओते बच्चा झोरा जे कीन कऽ जे भेलै की झोरा? झोरा कहिया कीन के आनना छै? ये अहाँके याददाश्त कमजोर यऽ। तोहर छौ ने टैलेंट छी ने तू। हँ तऽ रहबै ने। चलू ने, एकटा कीन लेबै 50 टाकामे तऽ की भए जेतै? लाई दे 50 टका कमा कऽ हेतो ने। 50 घर के टका में काम छियै, कीन। घरमे करबै कि हम जेबै कमा कऽ लाबै ले? आ हेलमेट कहाँ छै? हेलमेट हैया ओतै रहल। हमरो परीक्षा फीस लगल छै, कहाँ देलह पैसा? एते काल से रहिए घर में तऽ मुंह में बकार नहीं छला। थाहे नहि छल, बिसरा गेल छलियै। कते कते के लगतौ? हमरा 150 लगल छै। हमरा 100 लगल रुपा। पैसा फड़ै छै। अखनी 50 टाका तीरै लए कहै छलै कि हमरा के कमबै लए जइयौ तऽ। आ एकरा आरके परीक्षा फीस कतहु नहि देल जेतै। तोरा आरके जो घास आन गे आ बकरी चरबै लए जो, ओहिनाहिए माल जाल जे छै, बरद छै, दुआरि पर भैंसी छै, दूध जे खाइ छी से ओहिनाहिए ने तोरा आरके मुँहमे चलि जाइ छौ। नहि जेबो हमरो के गाय भैंस में, हमरो के पढ़ै ले। मुँहमे चटका ना मुँहे फुला देबो। काम क्या करतौ? तोहर बाप आबि कऽ करतौ? नहीं, हम लोग घर पर नहीं जेबो गाय माल चराय हँ ले। पढ़तै, ककरो पढ़नाइ तढ़नाइ नहि हेतै, छोड़ा दियौ सबके। पढ़ पढ़नाइ घरमे काम करतै। ए पढ़तै नहि तऽ केना हेतै? तोरा एक रति खाजा नाम के चीज छौ। ये पढ़ के की करतै? ये पढ़ के की करै छै? की ये करतै पढ़ के? अपना नहि पढ़ल छी तऽ जिंदगी भरि हमरा से झगड़ा करै छी ने। आ एक रति पढ़ल लिखल रहती, मनुख जकाँ रहती तऽ झगड़ा करती? मनुख जकाँ। तहिना चाहै छी धियो पुतो के निपर मनुख संग नहि छी बनबी। तऽ कथी हम भलमानुख छियै? ए तेहन मनुख छी जे अरे ककरो पैसा नहि देल जेतै। ए परीक्षा फीस नहि दे, परीक्षा दिए तऽ दे। नहि पढ़तै। पढ़बै मम्मी, हमरो के हमरो आ घरमे काम के करतै गे? नहीं। हमरो के अब स्कूल से तऽ करबे करबै। दे दे पैसा, चल। करबै हमरो के। पढ़ि के कोनो फायदा नहि छै। पढ़ै तढ़ै लए नहि जो। जे पढ़ली से बहुते पढ़ि लेली, आब नहि पढ़, बुझली ने? अरे 10 पास कमती में करा ने दिए एकटा मनुख। ये पढ़ि के अपन घरमे कोन काम देतै? जेतै ससुरे। तऽ ससुरा जेतै। बेटी पढ़ै छै तऽ दुई घर शिक्षित होइ छै। चल, तू नहि बुझबे, उठा छाप चल। शिक्षक कहै छै नहि जरूरी नहि छै। घर घरमे काम करे, बकरी लए कऽ जो तौरी जो। बकरी खेतमे सबटी धान खिया लेने हेतै। रोखनी भखर रोप नेहा के गौछा छूटल छै धान के। जो ने गई बकरी। पैसा दे ने दही। नहि देबै पैसा, नहि पड़तै। बकरी लऽ कऽ जो ने, खेतमे सब धान खिया लेतै, दू मुट्ठी घासो काटने है, जो ने। गे मम्मी, क्या देन गे? पापा मंगा दे ने पैसा। पैसा दे ने दही, परीक्षा फीस। मांग दिया ने हमरो के। ये जहिया से एकरा आरके पढ़ऽ लगल छै, एकटा धंधा नहि करै छै, एकटा खर नहि उठा कऽ एना से एना एना से एना। 10 बजे स्कूल जाइ लए रेडी भए छै, 4 बजे आबै छै। बाप के ओते धन बीत रहो, पढ़ेल को पढ़ना रहती तब ने मरम बुझती। देखू तऽ केना के धरना छै। पैसा गे देना। दही ने परीक्षा फीस। पापा, मंगा दे ने। ले अरे बाजी, जे पढ़ि लेलही से पढ़ि ले, एग्जाम दए दही, छोड़ि दही। आ अब जे अगाड़ी पढ़ैके जरूरी नहि छै। अगाड़ी यहाँ तोरा सती पढ़ि देतो, नहीं पढ़े के जरूरी छै। आ बेसी जे यहाँ घरमे खेला लगेलियै ने तऽ अहूँके मन ठीक कऽ देब हमे। हमर धिया पुता छै तऽ हम नहि बुझै छै? आ हमर नहि छियै? तू बुझै छी पढ़ाई के मरम? हम नहि बुझै छियै। पढ़लकै नहि, आब जते बेटी दादीके पढ़बाक चाही कि पढ़ि लेलकै, अपन बुद्धि ज्ञान जोकरक। बेसी पढ़ि कऽ की हेतै ये? बहुते पढ़ि लेलकै। ले जो, परीक्षा फीस दऽ दिहे, अपन घास भूसा काटि के आनि अंगना टहल करिय सेफ्टी। अये हम तऽ चप्पलो नहि लेलियै। ले चलू, ये चप्पलो कीन देब एगो निघा, टूटि गेल छलै हमर चप्पल। ए बैठ कपार, बैठ कपार। घुरा ने पहिले गाड़ी। गाड़ियो स्टार्ट होइ छै। कतऽ जाइ छै ने, हर हर खट खट एकरा नहि छोड़ै छै। हमरे कारण से गाड़ी नहि स्टार्ट होइ छै आइ। की भेलै गाड़ीमे? गाड़ियो नहि स्टार्ट होइ छै? कि अहाँके चले आले ने होइए ये? आ तोरा होइ छौ? अरे अनिल रे। हाँ, कथी कहै छौ? ए, गाड़ी के देखी कथी ले स्टार्ट होइ छै रे। ए, गाड़ी चढ़े के शौक आ गाड़ी स्टार्ट करे के क्षमता नहीं है? आय ए, कहै छै हम बड़ पढ़ल लिखल छी आ गाड़ियो नहि स्टार्ट होइ पढ़ल छै। लिखल छै ने, लेकिन बकलेल छै। देख ई चाबी। मारबो थोथनी, हम नहि झाड़ि देलियो तऽ फेर कथी ले कानलियो? ई चाबी के एना के करि देबो ने, एना के उल्टा चाबी छलै आ देख भेलै। बैठ। घुमाउ ने पहिले। ओकरा लै छै कतऽ? सामान सब लेते सबके जे लगते तऽ ई रामा कठोलबा जावा नहि करिए तावा नहि छोड़े। यार सामान किनते किनते कहू अनरे ने तोरा लग छोड़ के भागि जा। सही बात तऽ कहै छी, हरदम सार खा के लिपस्टिक पाउडर घटले रहैया। अपन से कऽ राखी नहीं कऽ मेला। सएह ककर छियै? हमर छी किया? भाय ककर छी? अहाँके सएह छी। भाय ककर छियै? भाय वाला बनै छै ने, हम तऽ अहीं के सएह छी। नहि तऽ अहीं के सएह छी तऽ के फाटैया? ए, घटिया बात नहि करिया, बैठे। जा, दुनिया। ले एकरा बोलबै तऽ जे बियाह कर दुनिया फाटल छै ये। घर वाला के स्टार्ट कर तब ने बैठती। हम अपना कर दिए स्टार्ट के बोलल। अरे मजाक कर लै छै। बैठ। केहन कहाँ लोकके बोलायल छै जखन तखन। अपना केहन चीज से कहै अपना छै बड़ दुनिया नीक छियै, के। चुपचाप रहो, लोकके पार्टी लए कऽ नहि बजैत रहो हद फरना। पकड़, चल जाइत रहब अथीमे। ओए पाँच के पकड़ी है। देखियौ बाजै छै फेर।